हमरा सबके संगमे अखन छथि रजनीश प्रियदर्शी, जे मिथिलावादी पार्टी और मिथिला स्टूडेंट यूनियन के सदस्य छथि और वरिष्ठ सेनानी छथि। अहाँके बहुत बहुत स्वागत अछि मिथिला चैप्टर। बहुत बहुत धन्यवाद मिथिला चैप्टरके हमरा सबके बात सुनबाक लेल। जाहि हिसाबसँ अखन लोक आयल छथिन और एक संगे पुरजोर मिथिला राज्यके मांग भऽ रहल छै, एहि पर अहाँ की कहबै लोकसँ? मायानंद मिश्र के एकटा पाँति छै जे मिथिला फूकत शंख धैर्य के डोलि रहल अछि आसन, आ मांगल नहि छीनल जायत अछि इतिहासक सिंहासन। तऽ इतिहासक सिंहासन जे छै से हमसब छीन कऽ लेबै। एहिठाम अहाँ सब देख सकै छियै कि मिथिलाके हरेक जिलासँ एक एकटा कोनासँ एक एकटा जाति सम्प्रदायके लोक बिना कोनो कोनो बातके, बिना कोनो मतभेदके मिथिला राज्यक मुद्दा पर एकजुट भऽ कऽ काज कऽ रहल छथिन। और ई तऽ संकल्प दिवस छियै। आइ तऽ हमसब संकल्प लऽ रहल छियै, अपन पूर्वजके लड़ाइके आगू बढ़ेबाक लेल संकल्प लऽ रहल छै युवा पीढ़ी। और आबैवला दिनमे मिथिलाके गाम गामसँ बूढ़ बच्चा स्त्री पुरुष नौजवान सब जे छै मिथिला राज्यके लेल जे छै से आवाज उठेतै। और मिथिला राज्य तऽ हमर संवैधानिक अधिकार यऽ। हम तऽ एहि देशके नीचाँ, एहि तिरंगाके नीचाँ अपन एकटा राज्यके मांग कऽ रहल छियै जे हमर संवैधानिक अधिकार अछि। और शॉर्ट स्टेट कंसेप्ट पॉलिटिक्समे जखन अहाँ पढ़बै जे छोट राज्यके जे नीति छै ओ कोनो भी राष्ट्रके विकासके लेल बहुत ही महत्वपूर्ण नीति होइ छै और ओहिसँ राष्ट्र जे छै से विकसित होइ छै। आइ हमर भाषा, हमर संस्कृति, हमर परिधान, हमर लोक और शासन करत हमरा पर तेसर, ई संभव नहि। आब हमरा सबके भीख नहि चाही, ई हमर अधिकार छी और हमरा मिथिला राज चाही, हमरा मिथिला राज चाही। जी, लेकिन एकटा बात अहाँ कहलियै जे हमरा पर तेसर शासन करत। अखनो तऽ जे हमर अहाँके क्षेत्रके छथिन विधायक सांसद, अखनो तऽ वएह हमरा अहाँ पर अखन कऽ रहल छथिन, तऽ की हुनकासँ ई विकास संभव नहि छै? हमरा एहिठामक जे भी जनप्रतिनिधि छथि, हम ओहि सबसँ आग्रह करऽ चाहै छियनि, निवेदन करऽ चाहै छियनि जे मिथिला राज्यके नींव रखेतै ओहिमे सेहो अहाँ जनप्रतिनिधि हैब, मुदा एखन हुनका पर नीति थोपल जा रहल छै। और जखन हमर राज्य हैत, हमर नीति हैत, हमर शासन हैत, तऽ हम अपन नीति अपने बनायब। मिथिलाके नीति मैथिल बनेतै, दोसर ककरो बनाबैके अधिकार नहि रहतै। एहि आंदोलनक राजनीतिक मूवमेंट की छै? एहि आंदोलनक राजनीतिक मूवमेंट तऽ शुरू भऽ गेल छै। अहाँ देख रहल छियै कि मिथिलाके गाम गामसँ जे पंचायती निकायके पिछला चुनाव भेलै हँ, ओहिमे सैकड़ों मिथिला स्टूडेंट यूनियन और मिथिलावादी पार्टीके लोक पंचायत चुनावमे जिला पार्षद, समिति, मुखिया, वार्ड मेंबर अहाँके सामनेमे ठाढ़ छथि। ई की कऽ रहल छथिन? मिथिलाके नींवके मजबूत कऽ रहल छथिन। और यह हमरा सभक राजनीतिक शुरुआत छियै। और आबैवला समयमे नगर निकाय चुनावमे मिथिला राज्यके मुद्दाके सेहो हमसब जे छै से उठेबै। और जे मैथिल राजनीतिक युवा छथि ओ सब जे छै से आगू बढ़ि कऽ और ई विचारधाराके रखनिहार, पोषण केनिहार लोक सब आगू बढ़थिन। इएह बहुत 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 आभार अहाँके रजनीश जी।